आधुनिक मैथिली कथा साहित्यमे श्री अमरनाथ एकटा बहुचर्चित नाम छथि। हिनको कथा सब जे छै से हँसऽ परमे मजबूर करै छै आ सोचऽ परमे मजबूर करै छै। सब तरहक कथा सब लिखने छथिन, हास्य रसवला सेहो आ चिन्तन करैवला कथा सब सेहो लिखने छथिन। तऽ आइ हिनकर एकटा कथा संग्रह छै मोम जकाँ बर्फ जकाँ, ओहिमे सँ एकटा कथा राखि रहल छी। कथाके शीर्षक छै काको। काको कथा सुनलाके पश्चात अपन प्रतिक्रिया राखब। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा। काको जाय कि नहि जाय? जाय। ओह नहि जाय। जयबाक चाही। हमरा की? शहरसँ 2-4 दिनके लेल गाम अबैत छी। गामक गोलैसीसँ हमरा की? स्टेशनपर उतरिते मुसाइ काका भेटल रहथिन। कहलथिन जे पछबारि टोल नहि जायब। हम पुछलियनि जे से किएक यौ? ताहिपर ओ कहलनि जे ओहि टोलमे चाँदपुरवाली रहैत छथि। तमाकू चुनबऽ लगलाह, गर्दी झाड़लनि आ एक जुग ठोरमे रखैत बजलाह, जनाना भऽ कऽ हमरा विरुद्ध इजलासमे गवाही दऽ अयलीह अछि। हमर मोनमे उत्सुकता हमरा मोनमे उत्सुकता जागल जे कोन केसमे यौ? एहि प्रश्नपर ओ तमाकू थुकरलनि, तहन बजलाह जे घर पैसीके केसमे। की भेल? की भेल? से भेल कि जे से हमरा ई भेल जे जाइ कि नहि जाइ? सोचलहुँ जेबे करी, पता नहि घुरिकऽ कहिआ गाम आएब। गाम अबै छी तऽ चाँदपुरवाली ओतऽ जाइ छी आओर चाँदपुरवाली ओतऽ जाइ छी तऽ बाटीमे भरिकऽ किछु आनै छथि आओर खाइ लगै छी। ओ गालपर हाथ राखिकऽ पुछै छथि जे कहू तऽ की थिक? हम खाइ छी मुदा बुझबामे नहि अबैत अछि जे की थिकै। ओ बिसैत बजै छथि जे कुतरुमक मुरब्बा थिक। विदा भऽ गेल रही एकपेरिया धऽ कऽ पछबारि टोल। चाँदपुरवाली सरौता लऽ कऽ सुपारी कटैत रहथि। हुलसिकऽ लग अएली, बजली जे चङ्गुलसँ कोना मुक्त भेल? एतेक दिनपर कतहु भौज मोन पड़ए? चङ्गुलसँ हमर पत्नी दिस इशारा रहनि हुनकर। हम बजलहुँ जे आब अहाँ कोन कमला बलानक बाढ़ि रहलहुँ जे लोक दहाकऽ अहाँ लग आएत? ओ खिलखिलाके हँसऽ लगली। हम मने मन सोचऽ लगलहुँ जे प्रौढ़ावस्थामे ई बात नहि कहबाक चाही। ओ मुदा बजली, सड़लो बुन्ना तऽ रोहुअक दुन्ना। हम सोचऽ लगलहुँ जे बात बेजाय नहि, शरीरमे ओहिना लाली छनि। कहलनि, सोचै की छी? बैसू बैसू ने। आ ई कहैत दुलकैत विदा भेली। फेर जेना किछु मोन पड़ि गेलनि, घुरि अएली, कोचा ठीक कएलनि आ ससरि गेली। किछु कालक बाद छिपलीमे ठकुआ अनलनि आ आवेश देखबैत बजली, शहरमे ई सब थोड़े भेटैत हैत, खाउ खाउ। एह, एना कतहु लोक लाज करैए? खाइत खाइत हमरा हिचकी जकाँ उठल। चाँदपुरवाली जोरसँ हाक देलथिन जे काको काको, एक लोटा पानि लाउ। काको लोटामे पानि अनलनि आ कातमे दुरुखा लग आबिकऽ बैसि रहली। फेर भीतर चल गेली आ अलताके शीशी नेने अएली, बैसि रहली, पएर छिड़िया लेलनि, फेर मोड़ि लेलनि आ अलता लऽ कऽ नह रङ्गऽ लगली। हम पानि पिबैत रही आ चाँदपुरवाली बजैत रहथि, पता नहि कोन दुश्मन अहाँके चर्चा कऽ देने छल, एना कतहु हिचकी उठै? चाँदपुरवाली पनबसना अनलनि आ पानि पान लगबऽ लगली। दुरुखा लग बैसल काको नह रङ्गैत रहथि। कतेक कबुला पातीपर ई जनमल रहए। खुशीसँ चाँदपुरवालीके पएर धरतीपर नहि पड़नि आ तकर कारणो रहै। विवाहक पहिल बरखमे बेटा भेल रहनि आ तकर 10 बरखक बाद चाँदपुरवालीके शरीरमे कोनो सुगबुगाहटि नहि भेल रहनि। आस पड़ोसक लोकमे गलगुल होबऽ लगलै, ई तऽ काकबन्धिया छथि, हिनका की आब मुसरियो बहरेतनि? ई बात सुनैत सुनैत लागल ई बात सुनैत सुनैत गलऽ लागल रहै चाँदपुरवाली, मुदा हठात पसरऽ लागल रहनि शरीर। संक्रान्तिए संक्रान्तिए उत्सर्ग आ पुरैत मासक जनमल रहनि बेटी। चाँदपुरवालीके साउस हर्षसँ नोर बहबैत चमैनके अपन पुरना पटोर देने रहथिन आ गर्द करैत बाजल रहथिन जे आब के हमरा पुतोहुके काकबन्धिया कहत? काक तऽ आबि गेली। तहिए परसँ चाँदपुरवालीके बेटीके नाम काको पड़ि गेलनि। हम पान खेलहुँ, जर्दा फकलहुँ, मोन अछि हाथमे सुपारीके कतरा लऽ कऽ विदा भऽ गेल रही ओहिठमासँ। पछिला पूजाके छुट्टीमे गाम आयल रही। चाँदपुरवाली दुर्गा स्थानमे भेटल छली। पुछलियनि जे हाल चाल ठीक यऽ ने? ताहिपर तुनकैत बाजल छली जे की ठीक रहत भला कहू तऽ? हमर काको कारी अछि, हमर बेटी 6टा, हमरा बेटीके 6टा आङ्गुर छै। सङ्ग लागल हम चाँदपुरवालीके ओतऽ पहुँच गेल रही। पटियापर बैसबैत कहलखिन जे कहू तऽ बाउ, एनामे कतहु कतहु बिआह हेतै? अपने लोक मुद्दै भऽ गेल अछि। ओ भीतर गेली आ किछु कालमे चाह बनाकऽ अनलनि। बजली, गाय बिसरि गेल अछि, बिना दूधक चाह छी। हम कप उठाकऽ पीबऽ लगलहुँ आ ओ हाथ फनकबैत बाजऽ लगली, ककरो बेटी कुमारि रहलैए एहि संसारमे जे हमर बेटी रहत? बूढ़ाके गठिया देने छनि, तथापि साले साल सौराठ जाइ छथि आ अन्तमे होइ छनि तऽ वएह हाथ डोलबैत अबै छथि। गे दाइ, सभटा तीमन जरि गेल हेतै। आ ई कहि बेगसँ उठली आ धड़फड़ायल विदा भऽ गेली। हम सोचऽ लगलहुँ जे बूढ़ाके विषयमे बूढ़ा माने तिरपित बाबू। तिरपित बाबू दलानपर रामनामी चादर ओढ़ने तुलसीकृत रामचरित मानसके आगाँमे राखिकऽ रेघा रेघाके पढ़ैत रहथिन। भाइ प्रगट कृपाला दीनदयाला कौशल्या हितकारी। बेटाके कलकत्तामे नौकरी भेटल रहनि आ ई तऽ गाँव भरिमे लड्डू बँटने रहथि। एक सालक बाद कलकत्तामे कोनो मारवाड़ीके बेटीसँ विवाह कऽ लेने रहथिन। से खबरि लऽ कऽ जहिया ननकू चौधरी गाम आयल रहथिन तहिया गामक सब लोक आबिकऽ जिज्ञासा केने रहथिन। मुसाइ काका कहने रहथिन जे आब बेटीके बियाह कोना हैत। उमेश बाबू पुछलथिन जे पुतोहुके गाम अनबै कि नहि अनबै, ओकर छुअल गिरल जाय। तिरपित बाबू गुम रहथि। कतेको राति इएह सब सोचैत सोचैत नींदे नहि होइत छलनि। 50,000 लेबै कि 60,000, से हठात सुग्गा पिजरासँ उड़ि गेल छलए। एतबेमे चाँदपुरवाली अयली, अपसियाँत होइत बजली, सभटा कोबी खकसिया भऽ गेल, फेरसँ सजमनि चढ़ाकऽ आयल छी। फेर जेना किछु मोन पड़लनि, भीतर गेली आ एकटा थारीमे सिलावक खाजा लऽ कऽ अयली। हम खाजा तोड़ि तोड़िकऽ खाए लगलहुँ। ओ बजली जे हरकू मिसर पटनासँ अनलनि अछि, मोकदमाक काजे पटना गेल रहथि, काकोके बड़ मानै छथिन, ओकरा लऽ एक जोड़ा सलवार समीज सेहो अनलखिन अछि, स्नो पाउडर अलग। हठात हमरा काको पर ध्यान गेल। पुछलियनि जे काको कतऽ गेल अछि। ताहिपर ओ चमकैत बजली, हरखू मिसर नवटोल लऽ गेलथिन अछि मनचुभीके नाच देखैके लेल। आब हमरा चाँदपुरवालीके साड़ी दिस नजरि गेल, जेना लागल जे साड़ी पटनेके होइ। विदा भेलहुँ। दलानपर तिरपित बाबू बैसल रहथि। पाछाँसँ हाक देलथिन, हौ बाउ, हमरो लग कने काल बैसू। बैसलहुँ तऽ सोझे लगलनि, 50 टाका होयत अहाँ लगमे? हमरा तऽ माँगि बैसला। हमरा आश्चर्य भेल। हम पुछलियनि जे एहन कोन प्रयोजन भऽ गेल? ताहिपर क्रुद्ध भऽ बजला, से कि हम मनुख नहि छी? प्रयोजन तऽ रुपैआके लोकके सदिखन रहै छै। कहलियनि जे तखन तऽ सङ्गमे एखन नहि अछि, जाइ छी 25 टाका पठा देब। हम साले साल गाम जाइत रही, कोनो साल तऽ दू दू बेर भऽ आबी। खास कऽ कऽ आमक महिनामे गाममे बड्ड मोन लागए। गाछीमे बैसल छी आ गछपक्कू आम तोड़िकऽ केओ नेने अबैत अछि, बाल्टीमे पानि राखल छै, धो धोके चोभा लगबै छी। मुदा एहि साल एहन भेल जे गाम नहि जा सकलहुँ। मुदा आइ जेना लागि रहल अछि जे शहरमे रहितो गामेमे छी। कारण 3 दिनसँ मुसाइ काकाके डेरा, मुसाइ काका हमरा डेरापर छथि, कहै छथि जे 3 मास तक रहि सकै छी, एहिबेर बन्हाके रखबनि। सङ्गमे काकी सेहो छथिन। भोर आ साँझ हमरा बैसाके दुनू गोटा पंचैती करबै छथि। काकी बजै छै जे ई भरि जन्म मुकदमा लड़ैत रहता, हम तीर्थाटन कहिया करब? मुसाइ काका बजै छथि जे हिनका तीर्थाटन करेबै तऽ केस के लड़त? आब एहिमे हम की बाजू? हम ऑफिस विदा होइत छी आ मुसाइ काका हाई कोर्ट। साँझ होइत फेर बजरैत छथि। काकी टनकि कऽ बजै छथि जे हमरा हिनकासँ कोनो सोगारथ पूरा भेल? खाली चूल्हि फूकैत फूकैत दिन बीतल। कक्का ताहिपर बजैत छथि जे बेसी क्रोध नहि चढ़ाउ, एक किता अहूँपर ठोकि देब। मुदा काकी सेहो चुप रहऽवाली नहि, बजैत छथि जे हमहूँ मुंशीके बेटी छी, बड़का वकीलक मुंशी 52 बीघामे पहुँचा आओत। ताहिपर कक्का बजै छथिन, से तऽ छीहे मुंशीके बेटी, तेँ हमरा वकीलक फीस नहि लगैत अछि। मुदा जखन फीस दऽ कऽ हम लड़ब, हँ लड़ऽ लागब तऽ बड़का बड़का वकीलके अम्मट चूड़ा हँ बुझि पड़तनि। एहि बातपर काकीके जीभ चटपटा उठै छनि। बजै छथि, दुरजो, एहि शहरमे तऽ किछु नहि छै, हम तऽ गाममे बाक्सेमे बड़का बड़का धरिका रखने छी, अम्मट धरिका, अम्मटक धरिका, मालदह आमक की स्वादिष्ट अम्मट। मुसाइ काका 3 महीना नहि रहि सकला, कारण गामसँ समाद लऽ कऽ अयलनि जे पछिला साल जे गाछी मुकदमामे जीतल रहै तकर सभटा गाछ हसेरीके बलपर कन्हाइ मिसर काटिकऽ बेच देलथिन। आब ओहि जमीनपर मिसरजी अपन पिताके पुण्य स्मृतिमे एकटा महाविद्यालयके स्थापना कऽ रहल छथि, लक्ष्मीनाथ मिश्र स्मारक महाविद्यालय। ई समाद सुनिते राजगीर जयबाक सुरसार छोड़ि दुनू गोटे गाम विदा भऽ गेला। 1 मासक करीब होइत छै जे हम अपना पत्नीके लेडी डॉक्टरसँ देखेबाक हेतु गेल रही लहेरियासराय। डॉक्टरक क्लिनिकमे बैसल रही। हठात एकटा कोठरी दिस ध्यान चलि गेल। देखल जे काको चुपचाप पड़ल छथि बरण्डापर। चाँदपुरवाली थारी मजैत रहथि। हम काको लग जाय लगलहुँ तऽ चाँदपुरवाली रोकैत हमरा बजली, हँ हँ उम्हर नहि जाउ, बाहरे रहू। हम ठिठकि गेलहुँ, पैर रुकि गेल। कहलियनि जनाना बीमारी भऽ गेल छै की? हँ, ओ कहलनि जे जनाना बीमारी भऽ गेल छै, तकरे इलाज करबैके लेल अनने छियै। हम पुछलियनि जे तिरपित बाबू सेहो आयल छथि की? ओ कहलनि जे ओ की औता, हुनका तऽ गठिया धेने छथि, हरकू मिसर छथि सङ्गमे। डॉक्टरके अयबामे विलम्ब रहै, कम्पाउण्डर परिचित रहए, सङ्ग भऽ कऽ पान खाइके लेल विदा भेलहुँ। कम्पाउण्डरसँ काकोके विषयमे पुछलियनि तऽ कम्पाउण्डर स्तब्ध रहि गेला। मुदा फेर नहुएँ नहुएँ बजलाह, पएर भारी भऽ गेल छै काकोके, तकरे हल्लुक करबऽके लेल आयल छथिन। तऽ बेस, एकटा बड़ा चेतनापूर्ण कथा, चिन्तनीय कथा ई जे छै से रखलखिन हेँ। तऽ एहिपर मे अपन प्रतिक्रिया राखब। माता जनक नन्दिनी जगदम्बाके कृपा अहाँ सभपर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग। जय मिथिला, जय मैथिली।